मनसा का एतेक दिन जे रे सबटा नहि दिन बाप के तऽ नहि हमर तऽ बापे छी आ भाइये छी जे छी से छी आब ले ने आब बाप गर्दन काटे छै ने भने आ अपन कथी हेतै भन भने भन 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 करैत भन रहै भन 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 ई करै छी की कहलक बाप की कहतै बाप एकेटा राइट लगेने छै आब जे छै नहि भऽ सकै छै किछु हँ तऽ हम कहै छलहुँ तखन मिरचाइ लागै छलहुँ हमर बात लिअ आब बड़ कहै छलियै नहि बाबू हमर एना ओना आ बाँटि देत आ लऽ लेब तऽ कथी करियै अहीं बताबू कथी करियै कथी की मारि दियै करियै? की बाप के हँ? हैं मारि नहि देबै बाप के तऽ तऽ? भोगऽ पड़तै जे भोगतै से बाप के भोगऽ नहि पड़तै हम एकटा तऽ बेटा- मारि देबै ठीक छै ने एकटा बेटा के राज लगा के देने छै एकटा बेटा के भीख मंगेने छियै हँ से सोचतै ने बाप से सोचे नहि छै अहाँ सोचने रहियै दाइ दिनमे हम छता के आयल छियै छता के आयल छलियै हम आयल छियै अखन अहाँके ओनाही बात कहने हैत ने किछो ताहि दुआरे मिरचाइ अखन लागल गेल यऽ। छलियै ठीक छै ने की हमरा कहल- कहलक हमरा कहलकै आब जे बंटवारा भऽ गेलै भऽ गेलै आब अच्छा। दोबारा बंटवारा नहि पुछलियै हेतै ना जे तू कहिया मरमो तहिया हम बाँटब हँ से नहि पुछलियै की की कहबै अहीं बताबू की कहबै एहन एहन बात से बात दिए बाप के एहन एहन बाप के जिंदे में उक धरा दियौ मुँह में आब एकेटा बात अहाँ जे छै करऽ लगै छै एकेटा बात करब नहि तऽ बुढ़वा बुढ़ौरा का ई बुढ़ौरा के लाज नहि होइ छै मरत काल में तऽ एते की बेमानी यऽ आ जिंदा में पता नहि की करत करत से जिंदा में जवानी में भोगतै भोगतै जेनाते बेटा के साथ में कऽ रहल छै ने तेनाते अपनो भोगतै कान कान की ओहि तरह के करै छै अही धरती पर जे छै ने सुख दुख भोग के जाय सुख पड़तै दुख भोग के जेतै एतेक दिन से अहाँ कहै जेतै। छलियै, नहि दियौ पैसा राखू पैसा राखू घर बनायब अपनो बाल बच्चा हैत तऽ कतऽ रहब आब लिअ लैत रहू आब दुनू हाथ श्रवण में श्रवण श्रवण कुमार बेटा छै ने सरवनो के कुमार बेटा छै ने ओहो नहि भोगतै ओहो जवानिये में चलि जेतै भऽ रहल छै ने देख रहल छियै संतान भऽ रहल छै भऽ रहल छै संतान भऽ गेलै 5 ककरा 6 साल लेल विवाह राखै छै? ककरा लेल हाँ, राखै छै जमा भोगि कऽ कऽ? जेतै ऊपर लऽ कऽ जेतै एगो बेटा ऊपर के साथे लऽ गर्दन कऽ काटै जेतै छै एगो के हाँ अथी करै तें ने अहाँके कहलहुँ तऽ सुख दुख भोगि कऽ जाइ छै बुढ़ौरा के बाप- नियत खराब छै बड़ा देखै नहि छियै पता चलै छै जे पेंटे जे धोतिये में जे छै हगा जाइ छै बाप के धोती एनाहिते हगा के आगे छै ओकरा। कीड़ा फड़तै ओकरा। खून हटि के मरत बुढ़बा बुढ़ौरा खाना ताना नहीं है खाना तऽ नहि नहि बनल आब हम हाँ तऽ खाना कैला बनाब अहाँ हैं दिमाग जे अरे जाइ छी खाना बनबै लेल आ हमरो बात तऽ सुनू हाँ बताउ कि हम पहिले करबै हमर बात तखन ने अहाँके तऽ कहितो हमरा केना नहि लागियो करबै कथी फेर कहब तऽ फेर अहाँ हमर बात नहि बुझबै अरे कथी नहि हाँ? कहू ने तहन तऽ सबटा ओकरे हेतै हाँ हाँ हम सोचै छियै करिकबे कऽ मारि दियै। हे तेहन बात करै छियै भाय छै कहलहुँ भायके भाय मारि छै देबै भाय छै तऽ की हाँ भाय एहन रहतै तऽ मारि नहि देबै हाँ केहनो छै तऽ एहिके मतलब मारि दियौ ओकरा मारि नहि जमीन देबै नहि कहू देल तऽ कोठा वला घरमे सबटा ओएह रहतै सबटा ओएह करतै की हाँ, हाँ? तऽ ओहि- हमरा नहि मोन छै कोठा वला घरमे रहि कऽ तऽ ओहिके लेल जे छै कोठा वाला घर छै पैसा दै छै बाप देलकै इंसाफ केलकै एक गलत बात इंसाफ कहू, केलकै या बाप जे कमाइ कमेलक धमेलक सेहो ओएह बेटाके देलक अहूँ ओएह घर हाँ तऽ एहि एहिके लेल अहाँ आवाज उठाबू ने अच्छा समाज आवाज नहि उठाउ उठाब आब हमरा आब हमरा दिमागमे बस ओकरा मारनाइ लिखल यऽ अहाँके जे दिमाग कखन खराब ओकरा यऽ मारब। अहाँके एकटा भाय छै ओकरा मारि देबै ये मारि नहि पैसा तऽ की खातिर मारि करबै देबै भायके हम तऽ मारबै नहि तऽ हाँ हमरा तऽ बस चलतै तऽ हम एखन डायरेक्ट मारि देबै हम तऽ एखन चुपे चापा कहै तऽ सहोदर भाय छै ओकरा मारि देबै दिमाग तऽ अहाँके खराब यऽ ठीक छै ने अच्छा जे हमर एतेक दिमाग दिन खराब कहि रहल छी, यऽ अहाँ बाप के समझै नजर में नहि हमर छियै, दिमाग हाँ? खराब छै तोरा नजर में हमर दिमाग खराब सबके नजर में हमरे दिमाग खराब अहाँ छै कहियो हमर बात बुझलियै कहियो बुझलियै जे हमर घरवाली छी हाँ नहि बाहर वाली छी अहाँ बाहर नहि वाली। बुझै छी हम जब जे कहै छी से करू ने यऽ हाँ की की चाहै छी अहाँ कहलहुँ तऽ जे ओकरा आबऽ दियौ ओकरा चुपचाप मारिए देबै देखियौ बाप के पास में गेल छलियै ओ कहलखिन ने एना एना जे छै हम एहि सबके नहि आब सोचै छियै अहूँके बाप बहुत दिनसँ ललबाजी दऽ रहल यऽ ठीक छै ने आब नहि हमरा से बर्दाश्त हैत हँ तऽ नहि बर्दाश्त छै तऽ अहाँ अहीं बताबू आब जे करबै से अहीं करू लेकिन एकटा बात कहि दै छी हँ, की आगाँ कहै जाके जे किछु भी हैत तऽ ओहिके हँ। जिम्मेदार हम नहि लै छी हँ जे आगाँ जाकऽ जे हेतै से हेतै हम देख लेबै हमरा नहि अच्छा आगाँ ठीक जाकऽ छै की हेतै। प्लान की यऽ अहाँके केना बजेबै ओकरा ओ एतै आब एते याद नहि जाइत रहै छै ने एम्हर जाइत रहै छै अलग बात छै अखन छै हम एक बार देख कऽ अबै छी घर पर कहूँ आबि गेल हेतै हँ तऽ तऽ हम बजा केओ कऽ देखै नहि अखन ने ककरो किछु नहि चीज सब नहि अखन नहि ककरो सामने आनबै ठीक छै ने जाउ चुपके चलू अखने आब चलू देखल जेतै हम देख कऽ अबै छी ठीक छै जाउ चलू हटू कुंती वाला कहीं हमहूँ बता मारने जेना बड गर्मी है शर्ट के बटम खोलि के हम टहलै छी लेकिन देखियौ दोकान पर जाके खेलियै से आओर गर्मी लगै खेला के बाद जे गर्मी कारी कने हमरा बुआ की भौजी की भेलै अहीं के ताकै छलहुँ की कहै छी कहलहुँ हाँ। जे अहीं रहबै कोठा वाला घरमे हाँ अहीं रहबै मतलब की कहै लए चाहै छी हम ई कहै लए चाहै छलहुँ हाँ। अहीं से बात करैके छल भैयो गेल छल अहाँके ताकैके लेल हाँ ओ बुढ़ौरा के लाज लिहाज तऽ यौ ने हाँ बूढ़ भऽ गेल तकर बाद गर्दन काटे के ककरा बुढ़ौरा कहने जाय रहल ककरा कहबै एही के बुढ़ौरा महक खा जे बैसल ये बाप हमरा बाबू के ककरा? अहाँके हाँ। ससुर नहि है हमर ससुर जे ये हमर जो ससुर रहै तऽ हमरा सबके ना इंसाफी करतै कि इंसाफ ना वाला काम इंसाफी ने जब बाँट बखरा भेल रहे वएह दिन में कहितियै कि एक रंग से हिस्सा लगाबू अहाँ अपने कुदक के कहले छल कि हमरा रोडे साइड वाला जमीन दिअ अच्छा, रोडे साइड वाला साइड वाला मतलब मतलब तऽ रोडे साइड में झोपड़पट्टी में रही तऽ झोपड़पट्टी- अहाँ महल में रहब कमा के बनाबू ना से से तऽ पीबक्कर है अहाँके गुण लागल ये कमाइ हम कमाइ नहि छी तऽ किया तहन किया बाप के पेंशन दै छियै ओहि लऽ कऽ अरे रोटी तऽ बाप के रखै छियै हम रखने छियै हम तऽ देतै अच्छा, ककरा बाप देबो केलक तऽ सब दिन कमा कऽ अहीं कऽ तऽ देतै हम ककरा? बिसरि गेलियै। देतै ककरा? बेटा ओ हम छियै। कीड़ा फड़तै बजर गिरतै ओ भैया के बात करै छै ओ ठीक छै कहियो ने? बाप के गुदानबो केलकै की- सब दिन की तऽ के पी गुलाम खा के लगतै? बेवरागिरी केलकै अच्छा ओ सब दिन कमा कमा के देलकै हाँ। एक मतलब एतेक दिन बड़ नीक छलै जहिया मतलब पी उ जे जहिया महल आ कमा के कोठा दै बनल है छलै। ओकरे भैये के हाँ? कमाई से बनल है हाँ। भैये के कमाई की ज्यादा अथी नहि करू की भेला की तू जेना जे कह रहल छी हाँ जे बाप जे कह रहल छै ने ठीक बात जहिया कमा के देलियै हो तहिया तखन बाप सब लागे भौजी दिमाग खराब केने है की बाप केलकै बाप केलकै केने छक अरे बाबू कहि रहल छौ हाँ। कि जे जे तू कहबी सएह हेतै हाँ तऽ हम कथी कहियै तऽ हम मतलब पक्का वाला घर तोड़े चाही तऽ आब हमर घर तऽ हमर नहि रहतै तऽ तोहर रहता हम नहि छी संतान हम संतान संतान नहि छियै हे हे तऽ घर अच्छा। बाट बखरा जब इएह भेल घर तऽ तोरा तऽ देलकै ई घर अहाँ हमर उ घर है कोठा घर बाप के बनल रखने छियै हम तऽ हमरा बाप हमरा लेल कोठा वाला घर देलकै तऽ हम उएह मे रहब ओहिमे चाहे से तोरा हिस्सा भऽ जाए अरे देखिए हिस्सा हेतै ने अंदर- एगो ईंटा तऽ निकालि के अरे देबे नहि हमरा करब केहन अथी कऽ एहिसँ लेब बढ़िआँ तऽ माल भोगबो जाल नहि के घर करब छै। हे तऽ कमा घूम जवानिये घूम मे ना चलि जेतै, कमा के बनाबऽ ना घुन हमरा देने छै हाँ। मेहनत हम करै छी रे हमरा घुन देने छै ए मेहनत घुन तऽ करता तोरा ना देने छौ तऽ ई महल बनि गया बाप के रहता पता नहि की खुआ के पढ़ा देने छी खुआ देने छी तू सरवन बेटा सरवन राम छी। छियै राम तोरा जकाँ कंस नहि बनल है कि छोड़ि देने है हम कंस छियै कहियो वैल्यू देलह बाप के अच्छा। तू नहि छलह अच्छा। अच्छा तू नहि रहता छानि कऽ नहि छलै रे पहिले हम छी कि पहिले तू छी रे हैं? कथी पहिले पहिले हम छी तू कि रहता ना हाँ। तो रखता है जोगा के बड़का बेटा अच्छा, छला नहीं, ना नहीं, तो तो फेंक देने बढ़िया से छलै। रखता है छोटका लोग नहीं रखते अच्छा। आइ जो हगनी मुतनी सब हम ही करे की छियै करै हमर छी? बहू करे है तू नहीं करे छ लै छियै से नहि केहन होइए, करै छी जे लाज। धोती कथी लै हाकि दै छौ लै बाप छियै पैसा अरे तऽ किया नहीं लेबे रखे छियै हाँ देख ले। ल ले ओहे ओहे चाहे छियै ओहिमे से दऽ दियै देख ले हाँ। यदि तू इंसाफ नहीं करबिही हाँ। तो बहुत बुरा भऽ जेतौ कथी बुरा कथी बुरा के कथी करत हमरा से के ना। कथी डर नहि छै केओ ककरो किछो नहि हमरा करत ककरो अहाँके। नहीं हो हमरा के सबसँ बड़का कोई हमरा दुश्मने नहीं है तो हमरा दुश्मन डर नहीं छौ। किया अरे तोरा जका कि सबके दुश्मन बने ने घुरी हाँ हम सबके दुश्मन बना ले बनेने छौ। रे दुश्मन तऽ तू छै तोहर बाप छौ जब अपना भाई के जब दुश्मन माने छ तो ककरा नहीं हम मानबो नहीं अयौ, मानै भाय छियै। रहतै नीक तू तखन सब मानै ने। छै। भाय नीक रहतै तखन ने भायके हित बुझबै। गद्दार गद्दार भाई गद्दार बड़का बाप भ के छियै। गद्दारी गद्दार करे अहाँके बाप तू छै, नीक छी ठीक छै तू ने? नीक छी गद्दार हे, हाथ अहाँके लगाबऽ। बाप हम छै। गद्दार तू तू सब गद्दार नहि छै नहीं हो, तोहर बाप गद्दार नहि छौ तोरे बाप हमरे बाप है कि तोरो है अच्छा कथी के बाप? ओहि कथी काल के मे हमर बाप? बाप कथी के बाप? तो कथी के बात हिस्सा भूलिए देतै जाओ बाप। उ जमीन भूलिए जथा भूल जाओ घर भूल जाओ बात कहि रहल छी। पेंशन वाला पैसा भूल जाओ नहीं मिले वाला है तखन ने अच्छा, तेहन नहि कऽ देख, सबक नहि सिखायब देख। ने। नहीं दऽ सकै छियै हम। तऽ देख हाँ बार बार एकेटा बात के नहि कहबो आ बार बार तोरा घर पर नहि जेबो हाँ। हम अपने जे छै ने लाज मारे मरि जाइ छी तोरा सब तोरा सब जकाँ नहि छी हम हम कहि रहल छी बहुत बुरा भऽ जेतौ फेर बाद मे हमरा नहि किछु कहियै अच्छा जे होते हम देख लेबै हम बुरा हो जाए कुछो तऽ हम फरछिया लेबै ए, सार नहि तोर कहै छियै छोड़ ना।